सब मारतै, सब मारतै। कनिया काकी आबि गेलै, कनिया काकी आबि गेलै, आबि गेलै, सब मारतै, सब मारतै। घोरना घोरना। संकेत हमरा मिल रहल ये, फेर किस विनाश होय वाला छ। रुक जा, नहीं जाम हो, नहीं तो मार देतो, चल जाम हो। अरे हम तऽ जाइ छी अपना खेती, खेती देखै के लिए। कन्या काकी आबि गेलै, सबके मारि देतै। कन्या काकी आबि गेलै? हाँ, मारि देतो, नहीं तो घर चल जा। मारे के नहीं है, हमरा जाय दिअ। नहीं तो मारि देतै, जल्दी भाग। ये, कन्या काकी आबि गेलै, मारि देतै सबके। मोटरसाइकिल वाला रुको, उम्हर नहीं जा, कन्या काकी आबि गेलै। ऐ, कन्या काकी आ गेलै? हाँ, कन्या काकी आबि गेलै। उम्हर जब तऽ मारि देतौ, नहीं तऽ घुमा लाब रे से। बाप रे बा, गांव में तऽ बड़का संकट आ गेलै। गाड़ी घुमबा जल्दी, जा जा जा, तऽ मारि देतौ, जा जा जल्दी। ए, कन्या काकी आबि गेलै, ई सबके मारि देतै। कन्या काकी आबि गेलै। उठो ना। माय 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 ये माय कहाँ गेलखिन? माय कहाँ? माय माय माय, नहीं नहीं नहीं, माय माय कतऽ गेल? माय कतऽ गेल? माय ये माय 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 ये ये माय माय ये माय माय, हमरा नहि जिए देत माय, हमरा मार देत। तू ओ हमरा मार देत, ओ हमरा मार देत माय, ये मार देत माय, हमरा नहि जिए देत। अरे के मार देत? माय ये, हम ना जैसे शादी कऽ के अयली ना, जैसे हम अजीब अजीब इंसान सपना देखैत रहै छी, हमरा अजीब बुझाइत रहैया। हाँ। अरे की बाजि रहल छी? मैं हम सुतल रहै छी ना राति में, तऽ हमरा बुझाइत रहे कि कोई आके हमरा सामने खड़ा हो गेल आ जेनाहिते हमर आँखि खुलैया तनी सनक सनी हमर देह उड़ जाइए माय। और अब पता है माय, और उतने ना हम जे कतौ जाइत रहै छी तऽ हमरा बुझाइत रहै पीछे पीछे कोई हमरा आबि रहल है। छन छन पाजेब के आवाज होइत रहै। हाँ, अब पीछे देख के ताकै छी तऽ कुछो नहि लऽ जा। माय, हमरा मारि दे तू। अरे, पायल के आवाज आबैत रहै? हाँ। दाइ के दाइ, आरो आरो की देखलियै? अरे अरे माये, रात में हम निकास बात करे लागे उठलिए ना। हाँ। तहाँ चौकी पर सुतल छलिए, अब ओहि चौकी तर एगो चुड़ैल खाड़ छले। चुड़ैल? हाँ, आ वो नबे नबेली दुल्हन के तरह। हाँ। नबी नबेली दुल्हन? हाँ, हाँ। के दाइ के दाइ, ई तऽ हमरा बुझ पड़ै है, हम बेटा के जे पहिले शादी केने छलियै ओ तऽ नहीं है। हमरा किछु करे पड़तै, हमरा किछु करे पड़तै। और उतने ना हम गेट खोल के आगे बढ़ रहे करिए क्यों सुई सनी भाग गेलै। हाँ। सुई सनी भाग गेलै? डर से तो हमर पूरा हालत खराब हो गई। माई माई, हमरा बताओ, ई सब की हो रहल छै? एना किया हो रहल छै? माई। अरे अरे, एना किया हो रहल छै? एना एहि दुआरे हो रहल अरे छै। अरे उतने ने माय, और अभी हम दोनों प्राणी सुतल छली घर में और बुझायल कि हमरा कि सनाक सन कोई कुछो फेकल के और फेकल के ना वो अपन बसनी नहीं छले। हाँ हाँ वो फूट के आ बिखर गेलै पूरा घर में। हाँ। बसनी फूट के बिखर गेलै? हाँ। गे दैया, गे दैया। ओ परसा हम चारों बगल तकलिए, चारों बगल तो कुछो नहीं छले, कुछो नहीं छले। कुछो नहीं छले? हाँ, हम नहीं रहब माय घर में, हम नहीं रहब। अहाँ शांत रहू, हमर बेटा अकेले घर पर होते। हम आ रहल छी, हम आ रहल छी बिसर स्थान से, हम आ रहल छी बिसर स्थान से। माय, बिसर स्थान की करे ला गेलै या? गे तोरा ससुरा में, गे तोरा ससुरा में लेबो जान दू कट्ठा जमीन, आ ओते चलेबै धान कुटी के मशीन। गे तोरा ससुरा में जान लेबै। रे रुक रे, रे रे रुक रे पोता पोता। की भेलो दादी गे? हेलो, के कहाँ जा रहल छै बौआ? हम? हाँ? हम तऽ बिसहर स्थान जा रहल छी भूसा लाबै ले। बिसहर चनमा स्थान? बाबू के। भूसा लाबेला? हाँ। हाँ, उ बाबा बिसहर स्थान में रहै है आ सबटा बात उ बाबा के बतेबै तब जाके हमर समस्या के हल करतै, समस्या के हल करतै। कहली बौआ। हाँ दादी, की कहली भेलो? हमरो लऽ चल साथे। बिसहर स्थान जेबी? हाँ। ठेला पे बैठ के गे? हाँ रे बौआ। ये बताइया, तू बैठबी ठेला अगर उलट गेलै तऽ तोर हड्डी गुड्डी बचतौ गे? जब इंसान के समय खराब आवे है ना तो हर कर्म करे पड़े छै। हमरा बैसा ले, बैसा ले हमरा। बैठ, चल आब उधरे जा रहल छौ तऽ छोड़ि देबो। अये। ओरिया के बैठिए, ई नहि कि उलट जे है पीछे सुन मुँहे। बौआ रे, ठीक से चलै है। हाँ। किया कि बूढ़ शरीर भेल, अब पहिले नहीं कुपा नहीं या और या के और या के चलै है। दादी। आय। एगो बात कहियो गे? कोन बात? अरे, सुनाई में एलन कि तू अपना बेटा के दोसरा बियाह के लिहन चचा के। अरे रे, बड़की पुतहु के हमरा बीमारी छलै, ताहि दुआरे मरि गेलै, तब ने हम बेटा के दोसर बियाह केलिए हँ। आय। आइ गे, बीमारी छलै कि तू मारि देली गे? भरि गांव के लोग सब कहलकै कि बमा वाली काकी मारि देलकै, बमा वाली काकी मारि देलकै। सैया डाही, बेटवा डाही कहलकै जे पुतहु के मार देलकै। हँ, आय चल मार खाउ। हे, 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 गए गए, कहाँ से तू भदवा के बैठ गेला ठेला पे? रे बंहक पोता रे, ठेला ठीक से किया नहीं चलेले रे? गए रे बुढ़िया, बंहक गए। नाती। ठेला तो हम ठीके से चला रहल छलियै, एकाएक कोन दुन मौगी आगे में आ गेलै आ हे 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 करे के चक्कर में उलटि गेलियै। कोन मौगी छले रे? आँय? कोन मौगी छले? गई दादी, जेना लगै छलै नहीं नवेली दुल्हन के तरह गई। नहीं नवेली दुल्हन? हमर पुतहुओ कहै छलै नहीं नवेली दुल्हन है। बुझाइ बुझाइ उ आबि गेलै, आबि गेलै उ धोछिया। हमरा नहि बाबा के पास पहुँचे देत, नहि पहुँचे देत। हम नहि ठेला गाड़ी पर जायब, हम पैदले चल जाइ छी, पैदले चल जाइ छी। बैठ गई दादी। रे, रे, बंगक पोता। बैठ के चल ना। हम नहि ठेला पर बैठब, हमरा तू टांग हाथ तोड़ देबे। गे, ओरिया के चलेबै गई, बैठ ना तू, नहीं, बैठ नहीं, तऽ नहीं, सही। हम आ, पैदले आ, चलबै। बैठ जो, आ। नहीं नहीं नहीं, गई पैदले हम दादी। बैठब। नहीं। गई, सुन ना गई मोटकी, बुझा अपने आके कहलकै कि हमरा बौआ लऽ चल बिसहर स्थान, आ कहै छै आब चल, तऽ देखे भागि गेलै हम के। जो जहाँ जाइके हो तोरा। ओम खोम जो, ओम खोम जो, ओम खोम जो, ओम खोम जो, ओम खोम जो। जानी बाबा, बाबा। ओम बाबा, खोम बाबा। जो। बाबा हम अहाँके शरण में अयली हँ, हमरा पर दया करू बाबा, हमरा पर दया करू बाबा। हाँ पर आँखि खोलू, आँखि खोलू बाबा। देखियौ ने हमरा घर में होहोर मचैले है, देखियौ ने की है नहीं है से, देखियौ देखियौ बाबा। ए सांद्रा, सांद्रा, देखै छियो हम, देखै छियो हम कि तोरा घर में की हो रहल हन। सांद्रा बाबा, हमर पुतहु कहै है कि एनी टाइम पायल छन छन के आवाज आबै है, एनी टाइम हमरा पुतहु के देखा देत रहै है, आ कहाँ दिन हमरा हमरा लग में बैठल छलै है। बाबा देखियौ ने के है, हमरा सबके तऽ डर से बुझियौ हालत खराब है। बाबा अहीं बता सकलिए है की है नहीं है। सांद्रा, काली कंकाली माता, हे जगत जननी जगदम्बा माता, हमरा दिखाओ कि एकरा घर में एकरा पुतोह के साथ में की की हो रहल है माता, की की हो रहल है। हाँ भऽ गेलौ सैया जी से मिलल। आँय, अखन तक खेला शुरुआते भेलौ हँ। चल तोरा इएह खद्धा में जिंदा कर दै छौ, जिंदा कर दै छौ। रे हमर सोना सन के पुतोह हमरा छोड़ के चलि गेलौ रे। तोरा जाय के बाद तोहर कनिया के तबियत खराब भऽ गेलौ, टीबी भऽ गेलौ, दमा भऽ गेलौ, कैंसर भऽ गेलौ। तोहर ससुरबा ठकि लेलकौ तोरा, लगिया बेटी से बियाह हमरा बेटा के करा देला। बाबा देखलिए कि हमरा घर में की चीज छै आ की चीज परेशान कर रहल छै। आँय? ओए पपिन, चल जा चाचा, चल जा चाचा, तू बहुत बड़ा पाप केला हन, बहुत बड़ा पाप। बाबा कौन पाप हम कलिए है? कोनो पाप हमने कलिए है, हमर उद्धार कर दिया बाबा। बाबा इस संकट से हमरा बचा लिया। पाप पाप तू एहन के रहन कि तोरा भगवानो ने माफ करतो तो ऊ के ना माफ करतो, ऊ तोरा सबके मारतो, सबके लऽ जेतो उठा के, सबके। जो तसा जो बक बक, अगर हम तोरा बचेबो निर्णय निकालतो ना, कोनो निर्णय निकाल नहीं नहीं, अगर तोरा हम बचेबो तो हमरो मारल जात, हमहू मारल जाब। जो जो तसा जो हाथ, अब तोरा कोई ना मदद करतो, सिर्फ एकेटा भगवान छै वएह तोरा मदद कऽ सकै हो। जो एतऽ सँ, भाग यहाँ सँ, भाग। ओम खोम जो, ओम खोम जो। कहलहुँ किछु दिनसँ अहाँके देखै छी जे अहाँ परेशान रहै छी, आखिर किए? यौ हम तऽ चाहै छी अहाँके सब बात बता दी, मगर अहाँके माँ यऽ जे हमरा मना करैत रहै जे बौआके किछो नहि कहै ला। बुझियौ हमर माय मना करै छै जे बौआके नहि किछु कहै लए। हँ। आखिर कोन एहन बात छै जे माय मना करै छै? कोन एहन बात छै, हम तऽ जहिया से शादी कऽ के एलहुँ ने हँ। घरमे गजब गजब के तमाशा देखै छी हमरा, कहियो कुछ कहियो कुछ। हमरा घरमे? हँ, ई पता कहियो। उतरू उतरू पहिले, ई अहाँ की बाजऽ लगलू? ई बात हम अहाँके सहिए कहै छी, हम तऽ चाहै छी अहाँके सब बात बता दी, हमरा बहुते डर लगैत रहै घरमे, सचो कहै छी। अरे केहन अहाँ बात कऽ रहल छी, आँय? आखिर की देखलियै जे अहाँके मनमे एते डर बैठ गेल? आ ये लोक आइ काल्हि देखै छी वनमे घर बना कऽ रहै छै और अहाँके घरेमे डर लगैया? ई बात नहि छै, हम ने रातिके सुतै छी ने तऽ हमरा बुझाइया कि कोइ आके हमरा सामने बैठ गेल, और हम आँखि खोलै छी तऽ किछु नहि देखै छी, डर से हमर देह पानि पानि हो जाइया। आ हम मायके आके कहै छी सब बात, तऽ माय कहै छै कि ऐसे कोइ बात नहि, तू सपना देखै छ, माने सपनामे कोइ कुछो देख लै छै, ओइसे ई सब कोइ बात नहि छै, कोइ बात नहि छै, एना कहै छै। ओ ओतनी बात नहि छै, हम जे रास्ता पेरा पर चलै छी तऽ हमरा बुझाइया कोइ पीछे पीछे हमरा आ रहल है, ई सब हम देखै छी, हमर डर से हालत खराब है, हमरा ओ जिए नहि देत, ओ जिए नहि देत हमरा अरे मारि देत। केहन ई पागलपन वाला बात कऽ रहल छी अहाँ? ई सब बात कहै छी हमरा मन घबरा रहल यऽ। आइए हम अहाँसँ शादी बियाह केलहुँ, एक नया जीवन के शुरुआत करब, अहाँ बढ़िआँसँ घर दुआरि सम्हारब, और अहाँ एहन एहन बात सब बजबै तऽ केना फेर घर परिवार चलतै? और बात रहलै जहाँ डर के, तऽ ई सब बात गलत यऽ। अहाँके मनमे कोनो वहम घुसि गेल हन अहाँके दिमागमे। नहीं, हम ई बात सब झूठ नहीं कहै छी। ओहि रातिमे हम निकास बात करै लए बाहर निकलली घर से, अहाँ सुतल छलियै, हम कहलियै अहाँके कहाँ जगह, हम गेलियै ने मम्मी छलै देहरी पर सुतल, हमरा बुझायल कि अचानक ताकली तोरा बुझायल कि कोई नवे नवेली दुल्हन ओतऽ पर देहरी पर खाड़ यऽ। हाँ। नवेली दुल्हन? हाँ, हाँ। हे भगवान, कहीं हमर पहिलुका कनिया तो नहि आबि गेलै। ओनाहितो भी ओ अकाल मृत्यु मरल छै, ओकर तऽ उमरो नहि बेचारीके पूरा भेल छलै। माय कहलकै जे ओकरा बीमारी बीमारी भऽ गेलै आओर बीमारीसँ ओकर मृत्यु भऽ गेलै। आओर एकरा तऽ बतेनहो नहि छियै कि हमर पहिला कनिया केना मरलै, आ नहि माय बतेलकै। कहीं उएह तऽ घरमे परेशान नहि करऽ लगलै, लेकिन हम कहाँ कहियो एकरा देखलियै। यौ कहलहुँ जे एहन तऽ कोनो बात नहि छै घरमे। नहीं, आइ तक- ऐसन किछु है घर में, ऐसन किछु है। हम नैहर में छली तऽ कहियो सपना देखै छली, कहियो डराइ छली, हम कतौ चलि जाइ छली, हमरा किछु नहि होइ छल। मगर जब से अहाँ से शादी केलहुँ, जब से एना होइया। हाँ। अरे किछु नहि हैत। अगर एहन बात हेतै ने तऽ कोनो बढ़िया बाबा, सिद्ध वाला बाबा से अहाँके हम जंतर दिया देब। ओ ओतने बैसू, ने अहाँ ओ बैसू। ओतने नहि पता यऽ नहीं। अहाँ दिन में सुतल छलियै ओहि दिन, और हम अचानक देखली कि कोई अयलक है, और हम डरा के उठली तऽ अपन ओ बसनी नहीं है, ओ बसनी हेलै और बसनी अचानक फूटि गेलै आ नीचा भी खूने खून भऽ गेल। हाँ। घर के बसनी जे फूटल रहे, हम तऽ समझलहुँ कि अहाँ फोड़ि देलियै। नहीं, हम नहीं फोड़ली। हमर कौन धार बिगाड़ करके जे हम पर में कुछ कुछ अनहोनी होय वाला है। घर में कुछ अनहोनी होय वाला, हमरा उ जिंदा नहीं रह देत, हमरा बचा लिया। हे भगवान, आखिर हम ई की सुनि रहल छी? हे भगवान, एहन किछु नहि होय। पहिले ओनाहिते हम पहिले अक्का पत्नी के खो चुकल छी, आब दोसर बियाह केलहुँ। अगर एकरो किछु भऽ गेलै तऽ हम कतऽ भऽ कऽ रहब, कतऽ भऽ कऽ रहब? कनिया काकी आबि गेलै, सब मरि जेतै, सब मरि जेतै। कनिया काकी आबि गेलै, कनिया काकी आबि गेलै, सब मरि जेतै। आ, रुक जाओ, हमर नहि जाओ, हमर नहि जाओ। ई पगलवा के देख लियौ, ई बेचारा भरो दिन जे छै सब गाड़ी के पीछे पीछे दौड़ैत रहै छै, पता नहि कथी बकर बकर बजैत रहै छै। कनिया काकी छै गाछी मे। कनिया काकी छै? हाँ। ई कथी कनिया काकी बजै छै? ए, यौ, एनाहिते कहै छै, सबके आता। मारि दे, बकरी के नहि थे मचोड़ के खा गेलै। अहाँके झूठ के कहैया। एनाहिते कहै छै आलतू फालतू चीज। सुनू ने। हाँ। कहलियै एहि माहे जेबै ने तऽ हमरा गाँव दूर पड़तै, आ एहि माहे जेबै ने गाछिए गाछिए हाँ। तऽ शॉर्टकट पड़तै, ताहि दुआरे हमसब इएह माहे अब चलि वहाँ जाइ छी। तक जेबै तऽ बचि के नहि आयब, नहि तऽ चलि जायब घुमि के घर पर। बचि कऽ नहि आयब? हाँ। ई की बात अरे बजै छै? ओनाहिते कहै छी। अहाँ जब तक एहि बताहबा से बात करू, हम आबि रहल छी। अहाँ पकड़ने रहू, हम आबि रहल छी कनका। ए, बाद में पछतायब। कहै छलै पगला कहलक से जाउ ने, भने मचोड़ के खा जायत अपने। कुछो नहि होय वाला छै। हाँ, हाँ। एते कहीं भूत कहीं पड़ी। ए, सुन इम्हर। हमरा तू डरा रहल छै? नहि मालिक, हम नहि डरबै छी। चुड़ैल रहै छै गाछी मे, कोई नहि जाइ छै दने। गाछी में चुड़ैल रहै छै? ई छोरा की बात बाजि रहलै हन? चुड़ैल रहै छै तब तऽ देखबा घुम घुमबाक चाही गाछी में, और देखबाक चाही जे कतऽ चुड़ैल छै। ए, काटि देत गर्दन के। गर्दन कटै छै, पगला छै। अच्छा जाओ, बाद में पछतायब अहाँ। कबे कहै छला पगला। हमर परिवार तऽ गेलै हन, कहाँ काटि देलकै? अच्छा तऽ देख लेबै, फेर हमरे खोजऽ पड़त से। अरे। देख लेबै। सुन, शादी बियाह कऽ ले, शादी बियाह कऽ ले, जे मौगी एतौ तऽ समझेतौ। हरदम पगलवा जकाँ एतऽ से ओतऽ तक बौआइत रहै छै तू। ए, अच्छा ठीक छै। बौआ रहल छै, चुड़ैल छै कहाँ दिन, चुड़ैल गाछी में देखै छै कतऽ चुड़ैल छै। बुझू सब मरमे, एको गो न बचमे, जो जो। जैसन सोचले रहली वैसन पियबा मोर बरा साबर न गोर बरा हो। अता पर कोई नहीं छी, अते पर बैठ जाइ छी। आब कते दूर जेबै से हमर घर लग पैरा तक होते ओता पर। हम अहाँके कथी बिगाड़ लिया? हमरा छोड़ दिया, छोड़ दिया, हमरा मरे के नहीं है, हमरा छोड़ दिया। हम अहाँके कुछ नहीं बिगाड़ हमरा न देख लिया, न देख लिया, न तो हम मर जा, न देख लिया। बुझक कते देर भऽ गेलै, अखन तक नहि एलै हन। केम्हर रहि गेलै ई? हे भगवान, हे भगवान, की भेल एकरा? अये अये, की भेल अहाँके? ये ये की भेल? ई तऽ बेहोश पड़ल छै बुझक। तखन से हम ओतऽ इंतजार करै छलियै कि आब एतै आब एतै, लेकिन एकरा की भऽ गेलै जे एतऽ पड़ल छै? ये ये की भेल अहाँके? उठू उठू, बुझक बुझक, ई तऽ बेहोश पड़ल छै, पूरा पूरा बेहोश पड़ल छै। हे भगवान, हाँ, साँस साँस चलि रहल छै एकर, साँस चलि रहल छै। हमरा बुझि पड़ैया कहीं ओ पगला कहलकै ओ बात सही तऽ नहि भेलै, सही तऽ नहि भेलै ओ पगला कहलकै से। एना करै छी, एकरा या तऽ हॉस्पिटल आ नहि तऽ कोनो बाबा पास लऽ जाइ छी, तखने हेतै। हम स्वाइत कही के एते लेट किया भेलै, लेकिन लेट होइके वजह असली इएह छलै कि जरूर जरूर एकरा साथ किछु भेलै हन, तब जाकऽ ई एतऽ बेहोश मूर्छित पड़ल छै। एकरा लऽ जाय पड़तै। चलू चलू, अहाँके किछु नहि हैत, किछु नहि हैत, अहाँके किछु नहि हैत। हम बाबा पास लऽ चलू, अहाँके बाबा पास लऽ चलू। किछु नहि हुए। रुक जा, रुक जा। हे भगवान, ई के छै? के छै? अहाँ के छी और हमर रास्ता किया रोकि रहल छी? हाँ तऽ आबै तऽ छै लोक अपना मर्जीसँ, लेकिन जाइ छै हमरा मर्जीसँ, कियाकि ई रास्ता, ई जंगल, ई एरिया सब हमर छै। हमर किस्मत तय केलकै कि हमरा अतै रहैके छै। ताहि दुआरे अगर कोई भी आबै छै तऽ अपना मर्जीसँ, और जाइ छै तऽ हमरा मर्जीसँ। बिना हमरा मर्जी के अहाँ एकरा लऽ कऽ नहि जा सकै छी। अरे अरे, ई हमर कन्या छै और ई बेहोश पड़ल छै, और एकरा हम नहि लऽ जेबै कतौ तऽ केना बचतै? और आखिर अहाँके हमरासँ की दुश्मनी यऽ जे अहाँ हमर रास्ता रोकि रहल छी? देखू देखू, एहि समय हम परेशानीमे छी। अहाँ के छी? अरे हम तऽ रिश्तामे अहाँके अपन लगै छी, बहुत कुछ छल हन, लेकिन अब और अखन कोई नहीं, कोई नहीं। अहाँ हमर अपन लगै छी? अरे के छी अहाँ अपन, और अपन भऽ कऽ अपन के रास्ता रोकै छी? के छी अहाँ? हैं? हे भगवान, ई तऽ मरि चुकल छै, तऽ फेर ई हमर आँखि से देख रहल छै से कथी? अहाँ अहाँ जिंदा छी? अरे अरे, अहाँ तऽ माँ मैं हमर कहलकै कि अहाँके बड़ बीमारी भऽ गेल, अहाँ मरि चुकल छी, तऽ फेर अहाँ जिंदा केना भेलो? हाँ, हम मरि गेल छियै, लेकिन बीमारी से नहि मारल गेल छियै। हमरा मारने या। अहाँके मारने या? अहाँके मारने ये? केहन बात कऽ रहल छी? देखू देखू, अहाँ झूठ बाजि रहल छी। हमरा हमरा माय सब खिस्सा कहलकै, हमरा सब खिस्सा कहलकै कि अहाँके केना मृत्यु भेल। कोन माय? कोन माय के बात करै छी अहाँ? अरे ओ माय, ओ माय के बात करै छी जे कि माय कहला के नाम पर कलंक छै ओ। शायद अहाँके तऽ ई बात पतो नहि होत, पतो नहि होत। जब शादी कऽ कऽ नया नया घर में हमरा लऽ कऽ एलहुँ अहाँ, हमर हाथ के मेहंदियो नहि छूटल रहे, और हमरा छोड़ कऽ अहाँ बाहर चलि गेलहुँ। तऽ पता यऽ अहाँ जकरा माँ कहि रहल छियै ओ हमरा साथे की की दशा केलकै? अरे हमरा तऽ ओ दिन अखनो याद यऽ कि हम दुल्हन के लिबास में छलहुँ हन, केना हमर हाथ पैन हाथ पैर बान्हि कऽ रस्सी लऽ कऽ आ तड़पा तड़पा कऽ हमरा मारैत रहै छल, तड़पा तड़पा कऽ। माय, माय हाथ खोल देती ना, हमर जो दुखा है टांगा देखते न, 4 दिन से तो पहन के रखने चाहती। हमरा भूखो बड़ जोर लागल, माय बड़ जोर भूख लागल। हमरो कनी भात देते ना, हमरो कनी भात के गे। भिकमंगा के बेटी, तोरा खाना दियो, पानी दियो? तोहर बाप हमरा की दान दहेज देलको बेटा के? तोहर बाप भरुआ हमरा बेटा के ठकि लेलको, ताहि दुआरे तोहर खाना पीना सब बंद रहतौ। इहे बाते तू मर जेबे, जकर बाद अपना बेटा के बढ़िया घर में बियाह शादी करबै आ मोटे मोटे धान दहेज लेबै। नहीं नहीं नहीं, सच नहीं भऽ सकैया, ई बात झूठ छै, ई बात झूठ छै। अरे अरे, हमर माय भला अहाँ के हाथ बान्हि कऽ और अहाँ साथ एहन अत्याचार किया करत, अहाँ के खाय लए नहीं देत? अरे, केहन बात अहाँ कऽ रहल छी? अगर अहाँ के ई बात याद यऽ तऽ हमरो ओ बात याद यऽ कि हमहूँ जब अहाँ के छोड़ि कऽ और जब जब काजसँ निकलि रहल छलहुँ हन बाहर, तऽ पता ये नहि, पता यऽ नहि अहाँके, हम अहाँके हम की कहने छलहुँ हन कि हम तऽ जाइ छी, लेकिन अहाँके माय साथ देत, और माय के सामने अहाँके प्रूफ करा देने छलहुँ हन। हमरा बुझाइया शायद अहाँ बिसरि रहल छी। याद करू, ओ दिन याद करू कि जब हम घरसँ बाहर जा रहल छलियै हन और अहाँके की कहि कऽ गेलहुँ और माय हमर की की कहने रहै। की बात, किया बन छोटा कऽ लेलहुँ? किया एते कानि रहल छी अहाँ? अगर अहाँ एना कनबै तऽ हम काज पर केना जा सकबै? ओनाहितो भी हम सब दिन खातिर थोड़े जा रहल छी, हफ्ता 10 दिन के बाद छै। कंपनी बजेलकै हन, ताहि दुआरे ने जा रहल छी। फिर तऽ काज हम एते करबै गाममे। कानू कोना ने, दुखी कोना ने हो? अरे, 4 दिन शादी केने भेले हन, हाथ के मेहंदी तक नहीं छूटल और अहाँ छोड़ के जा रहल छी। कना का हमरा नीक लगतै? तऽ केकरा से आँस में बनबै? केकरा से कोई दिल के बात कहबै? नहीं नहीं, जाओ, बड़ी 4 दिन बाद चल जाओ। नई नवेली दुल्हन के छोड़ कऽ केकरा जाय के मन करतै? लेकिन इंसान के मजबूरी आबै छै तब ओकरा सब जगह जाय पड़ै छै। ओनाहितो भी अगर ई काज हमरा छूटि जेतै तऽ फेर दोबारा हमरा एहन काज नहि मिलतै। ताहि दुआरे अहाँ कनिको चिंता नहि करू, हम एक हफ्ता 10 दिन के अंदर में आबि जायब। ओनाहितो ओनाहितो अहाँके अकेला छोड़ि कऽ हम कहाँ जा रहल छी? घर पर मम्मी छै, मम्मी अहाँके देखभाल करत। हम मायके सब किछु कहि दै छियै, माय अहाँके कोनो चीजके जरूरत हेतै तऽ पूर्ति कऽ देत। ओनाहितो हर रोज हम अहाँके फोन कयल करब, अहाँ घबराउ नहि। मैं कहलियो, हमर ट्रेन के समय भऽ गेलै, हम जा रहल छियो। रे बाबू रे, रे हमरा छोड़ के जा रहल छै रे हमर जिगर के टुकड़ा, तोरा बिना हम केना रहबै रे? नहीं कान में, नहीं कान, फिर हम एबै ने, एक हफ्ता 10 दिन के तऽ बात छै। देखियौ ने माय कानि रहल छै, अहाँ चुप करैयौ ने। मायके सेवा पानी करबै ताकि हमर कमी महसूस नहि होय। अगर अहाँ अगर अहाँ हमर मायके अपन माय समझबै, बेटी जकाँ फर्ज निभेबै, तऽ मायो अहाँके कहियो पुतोहु नहि समझत, बेटीसँ बढ़ि कऽ अहाँके मान सम्मान करत। ताहि दुआरे हमरा मायके जब भोरे उठब अहाँ सबसँ पहिले गोर लगबै, जेनाहिते अहाँ अपन मम्मी पापाके लगबै छलियै। कियाकि जेनाहिते नैहरमे अपन माँ बाप होइ छै, तेनाहिते सासुरोमे सास ससुर भी माँ बापके ही रूप होइ छै। ताहि दुआरे पुतोहुके फर्ज छै कि भोरे उठि कऽ सबसँ पहिले माता पिताके जेना नैहरमे चरण छुअै छै, तेनाहिते सासुरमे भी चरण छुबाक चाही। जते अहाँ हमरा मायके सेवा करबै ओते मानत दानत, आओर जखन हमरा फोन पर कहतै, अहाँके बारेमे बड़ाइ करतै, तऽ हमरा बड़ नीक लागत। आओर माय तू सुन ने, उठ, कान नहि उठे। माय, हम जा रहल छियै, कोनो चीजके जरूरत हेतै तऽ तू एकरा पूर्ति करिहेन, कियाकि घरमे तऽ कोइ आओर छै नहि, ताहि दुआरे। आओर हमरो मजबूरी छै माय जे हमरा जाय पड़ै जाय पड़ै छै, नहि तऽ हम कखनो छोड़ि कऽ नहि जैतियै। अरे बौआ, कोनो ई आन है, हमर पुतहु है, जिगर के टुकड़ा है। एकरा ने मानदान करबै तऽ केकरा मानदान करबै? आ तू तऽ जा रहल छी तऽ हमरा पुतहुए लऽ के ने रहबा के छै। आइ कोनो हमरा देसर दोसर दोसर हमरा सेवा पानी करत? आ देखली बाबू हमर देखली सोना, हमर माय के? हमर बाबू। देखली हमरा माय के मन की कहलकै? नहि हम कहलक। कहलियो ने तोरा जे हमर माय बहुत ख्याल रखतो तोरा। देखलिए देखलिए हमरा माय के मन? कहलहुँ ने कि माय हमर अहाँके पूरा ख्याल रखत, कखनो कोनो चीजके कमी नहि हुअ देत। जाइ छी, मन छोटा नहि करू, हम बहुत जल्दी आयब, ठीक छै? अपन ख्याल रखब। माय, गोर लगै छी, चलै छी, ख्याल रखिए ने अपन। कहलियो कि बौआ रे, पहुँचिए तऽ फोन करिए, हमरा अंदेशा लागल रहत कि हमर बेटा पहुँचल कि नहि पहुँचल। जाइते मात्र में हम तोरा फोन करबो। चलै छी, चलै छी। फोन कैल करे। करब फोन। मायके ख्याल रखबै अहाँ। ठीक छै। भऽ गेलो सैया जी से मिलल? आँय, अखन तक खेला शुरुआते भेलो हँ। मरते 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 तोरा खत्म कऽ देबो। आखिर हमर की गलती छै जे हमरा साथे एना करऽ लागल? की की गलती छै? अखन तक तोरा से सारा ऑयल लेवे के बाकी है। अरे हमर बेटा छलो ततने काल हम मजबूर छलियो, लेकिन हमर बेटा अब चल गेल हो, अब तोरा के साथ सारा ऑयल निकालबो। तोहर बाप दान दहेज में किछ नहीं देलको, मात्र खाली लड़की के बिदागरी कर देलको। आँय? आब देखी हम तोरा साथ की करै छौ, की करै छौ। लोटा नहीं देलकौ थारी के भिख मांगा के बेटी, लोटा नहीं देलकौ थारी के भिख मांगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिख मांगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिख मांगा के बेटी। चाप पर चाप चढ़ा के, चाप पर चाप चढ़ा के एहन केने दाबो कि फचा सना रह जेबे। हाँ, ई सब सच छै कि अहाँ के मैं ई सब बात बाजल, लेकिन ई सब ना एक ढोंग, एक देखावा, ई सब बस अहीं तक, अहाँ के सामने अहाँ के मैं देखावा कैला, जबकि सच ई छै कि अहाँ के गेला कुछो देर नहीं भेले और अहाँ के म्या अपन रंग देखावा लगले। अहाँ के अंगना से निकलते अहाँ के म्या अपन रंग दिखावा लगले। ई अहाँ की बात कहि रहल छी? ई की कहि रहल छी? अरे हमर माय तऽ एक बेटी समान, अहाँके बेटी समान मानै छलै हन। ओ तऽ पुतोहु कहियो मानबे नहि केलक। ओ तऽ हमरा कहलकै, बौआ, ई पुतोहु नहि, ई हमर बेटी अइ। तऽ भला ओ किया अहाँके साथ जुल्म करत, अत्याचार करत? सब झूठ, सब झूठ। अगर सास पुतोह के अपन बेटी मानऽ लगा तो पुतोह ये ना आत्महत्या कऽ के मरबे नहीं करते, पुतोह ये ना जलाय लेने जेते, पुतोह के जहर खुआय लेने जेते, पुतोह के फांसी लगाय लेने जेते। जबकि सच ई छै कि सामने में कुछ और और परोछ में कुछ और से हमरा साथ भेल। अरे हमरा तो अखनो उ दिन याद यऽ जे कि यहाँ के माय कते मारि हमरा मारे छल, मरते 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 बेहोश कह कह और कोना घिसिया कल जाके जिंदे। चल धोछी चल, बड़ा तोरा देह पर गुमान छलो, आइ तोरा हम जिंदे फूक देबो और जब तक हमर बेटा अयतौ तब तक तोहर लहास के सुहा कर देबो सुहा। बहुत तोरा तेवर छलो। चल तोरा यहाँ खद्धा में जिंदा कर दे छी, जिंदा कर दे छी। बाप रे बा, ई धोछिया के बेटी, भिकमंगा के बेटी हमर बेटा के जिंदगी बर्बाद कैले छलक, जिंदगी बर्बाद कर देले छलक। अब जाके हमरा ई दिल के सुकून मिलले, सुकून मिलले। हे भगवान, अहाँ के साथे एते बड़का जुल्म भेल, एते बड़का जुल्म, एते अत्याचार, आ जबकि हमरा तऽ माय कहलकै, हमरा तऽ माय कहलकै जे बीमारी से मरि गेलो तोहर कनिया। हम काज पर से कते खुशी खुशी आयल छलहुँ हँ, कते खुशी खुशी एलहुँ और सोचलहुँ जे जाइ छी आ परिवार के साथे जिंदगी भरि रहब, लेकिन हम की जान गेलहुँ कि हमरा साथ एते दुख के पहाड़ टूटल। हम कंपनी से छुट्टी लऽ कऽ बहुत खुशी खुशी आबि रहल छलहुँ हँ, बहुत खुशी खुशी, लेकिन लेकिन रास्ते से, लेकिन रास्ते से हमरा संकेत मिलनाइ शुरू भऽ गेल कि घर पर की की भेलै हँ, लेकिन हमरा विश्वास नहि होइ छलै कि एहनो बात भऽ सकै छै। लेकिन जब घर पर पहुँचलहुँ और मैं हमरा कहलक, मैं हमरा जब कहलक तऽ हमरा तऽ दिमाग में एक शॉट लागल। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, अहाँ हमरा पैसा लेलहुँ गाड़ी पर में। एहिमे धन्यवाद के कोन बात छै, हम कोनो दूर के छियै? नहि नहि, ओ तऽ पता यऽ कि अहाँ नजदीके के छी, कहलहुँ एतै रोकि देबै। ए, एतै? हँ हँ, इम्हर के बात नहि, एतै से हमरा गाँव शॉर्टकट पड़तै ने। हँ हँ, एहिठाम। और ओना जे जैतियै तऽ दूर पड़ि जेतै। हँ। फेर मिलै छी। भेट होतै। चलू, हँ आउ ने कहियो हमरो घर पर आउ ने अहाँ। ठीक है, आबै छी। आउ एक दिन। शाम के एबै ने तऽ ओनी घुमा। हँ। हेतै, हम चलै छी। चलू चलू, ठीक छै, बाय बाय। बाय। चलै छी। ठीक छै, ठीक छै। अपना बिहार में तते ने बेरोजगारी है कि कतौ काम काज लगते नहीं रहे है। एक दिन काज करे छी आ 4 दिन बैठल रह जाइ छी। आ फेर जा रहल छी मिलल। ओ चाचा। ए मगरुआ। गोर लगै छी आ। निके रह, निके रह, काम काज चलै छै ने रे? दूर भैया, बुझबे कर छै अपना बिहार में तते ने बेरोजगारी है कि कतौ काम काज लगते नहीं। से तऽ सही बात कहली, बेरोजगारी के कारण एतुका लोक बाहर प्रदेश जाइ छै काम करै ले। आइ होइ छै। लेकिन की करबीही, आइ ने काल्हि बिहारो बदलतै, बिहारो में कल कारखाना लगतै और तोरा जकाँ बेरोजगार युवा के बाहर प्रदेश नहीं जाय पड़तै। कहलिया चाचा। हाँ। आइ हो एते बड़का घटना भेलै, तू एहि घटना में नहीं एला हो। कोन घटना रे? बुझा ओहि घटना के बारे में नहीं मालूम हो। ई कोन घटना के बारे में कहि रहल छै? हाँ, गे माय, गाँव में भरि किछु भेलै हन की? भरि गाँव हाहाकार मचल है, तोरा घटना के बारे में मालूमे नहीं है। जा घर पे सारा बात पता चल जेता, जा। रे हमरा ओतऽ किछु भेलै हन की? हाँ हो, जेबा घर पे तऽ अपने पता चल जेता, दादी कहबे करता। हमरा घर पर कथी भेलै हन रे? की कहलिए की भेलै हन रे हमरा घर पर? अरे जेबा ना तऽ दादी सारा बात बता देता, जा जा अभी हम बता देबा तऽ तू टेंशन में जाइत रहबा रास्ता पेरा में, तऽ ऐसे बढ़िया तो घरे पे पता कऽ लिया, जा। हे भगवान, कथी भेलै हमरा घर पर? ई तऽ तेहन बात नहि कहि देलक कि आब हमर कदमो नहि आगे बढ़ि रहल यऽ। देखै छियै घर पर की भेलै हन। बुझा एकरा घर पे एते बड़का घटना भऽ गेलै, एकरा मालूमे नहि है। मैं मैं तू कानि रहल छी आगे की की सुनि रहल छी हम रे बाबू हमर जिगर के टुकड़ा रे हमर सोना सन के पुतोह हमरा छोड़ के चलि गेल रे मैं तो की कहि रहल छी तू अरे सही बात बाजि रहल छियै ई सब की बात बाजि रहल छी नहीं नहीं झूठ बात छै मैं मैं तू ई की अनाप शनाप बाजि रहल छै तू मेरे बेटा अनाप शनाप हम नहीं बाजि रहल छियौ की कहियो तोरा जाय के बाद तोहर कनिया के तबियत खराब भऽ गेलो टीबी भऽ गेलो दमा भऽ गेलो कैंसर भऽ गेलो तोहर ससुरबा ठकि लेलकौ तोरा रोगिया बेटी से बियाह हमरा बेटा के करा देलक हमर बेटा के जिंदगी बर्बाद कर देलक यहाँ तक कि दू बोतल हम अपन खूनो देलियै तभियो तोहर कनिया नहीं बचलौ रे भाई तू की बाजि रहल छी हाँ बेटा मैं कही कि झूठ छै ई सच नहीं भऽ सकैया ई झूठ नहीं छै ई सच छै ओ केना मरि सकैया अरे जाइ से पहिले हम ओकरा वादा केने छलियै कि हम आयब और अहाँ से मिलब और उ हमर इंतजार छोड़ि कऽ हमरा छोड़ि कऽ अकेले केना जा सकै छै मैं ई सब की हो गया रे बाबू तू चिंता नहीं कर चिंता नहीं कर ओकरा से सुंदर लड़की से तोरा बियाह दान करबो हाँ ई तू की बाजि रहल छी अरे सही बात बाजि रहल छी अरे एक महीना हमर महीनो ने लगले हमर कन्या के दुनिया से गेला और तू तू हमरा बियाह के बारे में कह रहल छी तू पागल भऽ गेल हन कि हम बियाह केना कऽ सकै छी नहीं किछु भी भऽ जाए हम दोसर बियाह हरगिज नहीं करबै एक बेर हमरा किस्मत में जे छलै से एलै और हमरा किस्मत में नहीं छलै तऽ ओ चलि गेलै लेकिन दोसर बियाह के बारे में हम सोचो नहीं सकै छी दोसर बियाह के बारे में हम सोचो नहीं सकै छी ई केना होतै आँय? अरे ऊ ने तोरा छोड़ के चल गेलौ हा आँय? तोहर तऽ दोसर बियाह हो सकलो तोहर घर परिवार बच सकलो हा आ तू दोसर बियाह नहीं कर बौआ अरे ओकरा शौक में तू अपन जान गमेबे अरे ऊ तऽ चल गेलौ छोड़ के तू अपन दुनिया बसा सकली है बेटा तू अपन दुनिया बसा सकली है अखन तोहर माय जिंदा छौ तोहर शादी एहन धूमधाम से करबौ एहन धूमधाम से करबौ कि देखे वाला देखते रह जैतै आप कहू कि हमर की गलती छै हमर की गलती अरे हम तऽ शादियो करऽ लए नहि चाहै छलियै ई तऽ हमरा जबरदस्ती हमर माय हमरा शादी करेलक देखियौ देखियौ हमर कोनो कसूर नहि हम तऽ अखनो अहाँके ओतबे चाहै छी जते पहिले चाहै छलहुँ लेकिन ई सब समय के दोष छै समय के संजोग छै कि दुनू आदमी आइ अलग भऽ गेलै दुनू आदमी देखू अहाँ तऽ आब एहि दुनियामे नहि रहलियै आब हमर परिवार के सारा जिम्मेवारी हमर कन्याके ऊपर छै ताहि दुआरे एकरा लऽ कऽ हम एकरा लऽ कऽ हॉस्पिटल जा रहल छियै या बाबाके पासमे एकर जान बचेनाइ जरूरी छै रास्ता छोड़ि दिअ अहाँ रास्ता छोड़ि दिअ हम एकरा लऽ कऽ जेबै लऽ कऽ जेबै एकरा खबरदार हम ओहि वंश में ओहि खानदान में केकरो जिंदा नहीं रह देबै खबरदार अगर तोहर शैतानी शक्ति एते बड़ के छौ तो ईश्वर के शक्ति के आगे किछु नहीं छौ तू एकरा किछु नहीं बिगाड़बिही किछु नहीं गुनाह कोई और केलकै आ सजा केकरो और के देबी तू ई ककरो नहीं होय देबो हम इम्हर सुन इम्हर सुन एके एके कते विश्वास तोरा ऊपर हम केने छल तोरा ऊपर कते विश्वास कऽ कऽ हम एतऽसँ बाहर गेल छलहुँ अपन परिवार के छोड़ि कऽ लेकिन तू ओकरा साथ कते जुर्म केलही कते अत्याचार केलही अरे एते तऽ दुश्मन भी दुश्मन के साथ नहि करै छै एँ? की ओकर कसूर छलै ओकर गरीब के बेटी भेनाइ कसूर छै ओ दहेज नहि देने छलै ओ कसूर छै एँ? हम तऽ अपने कमाइ छी ओ दहेज के पाइ लऽ कऽ हम की करितहुँ लेकिन आइ दहेज के खातिर तू हमर परिवार के खत्म कऽ देले और जब हम परदेश से एलहुँ तऽ तू की कहली ओकरा बीमारी छलै और बीमारी के कारण मरलै एते झूठ किया बजले मैं एते लोग की करती एते लोग कतौ ऊपर जेबही तू की करबही TV TV radio fridge motorcycle लऽ कऽ एँ? की गरीब के बेटी के बियाह नहि होइ छै बहुत बहुत गलती केला तू। बउआ, बहुत गलती। बउआ हमरा माफ कर दे, बउआ हमरा माफ कर दे। तू हमरा से की माफी मांगे छे? हमरा से की माफी मांगे छे? हमरा से माफी मांग के और तू हमरा पाप चढ़बै छे। माफी मांगे के छौ तो ओहि देवी से माफी मांग, देवी से जे कते उम्मीद लऽ कऽ एहि घर में एले, अपन पर परिवार देश दुनिया सबके छोड़ कऽ एले कि एहि घर में रहब खुशी खुशी, और ओकरा साथ तू एते अत्याचार केलही, जुल्म केलही। माफी मांग, मैं अखनो माफी मांग। दुनिया के कोनो ओझा और वैद्य तोरा नहीं बचा सकै छौ, अब उहे तोरा बचा सकै छौ। हमरा माफ कर, हमरा से बहुते बड़ा गलती भ गेल, हमरा से बहुते बड़ा गलती भ गेल, हमरा माफ कर दियो बुढ़िया, तोरा माफ कर दिया। याद कर तोरा सामने हाथ जोड़ के तोहर प्यार पकड़ के हम गिड़गिड़ाल चल आओ, लेकिन तोरा हमरा पर में कनियो दया नहीं एलो, कनियो दया नहीं। क्या छोड़ू तू खाई एक जानवर से भी बढ़ के सलूक हमरा साथ तू केले। लोग एहन जानवरों के साथ नहीं करे छे, और तोरा माफ कर दिया। तोरा नहीं हम माफ कर सकै छियो, तोरा ना। मैं की भेलो, की भेलो? हे भगवान, हे भगवान, ई की भेलै? बेटा, बेटा हमरा बचा ले, बेटा बचा ले हमरा। किछु नहि हेतौ, हम नहीं मरे ला किछु चाहै नहि हेतौ। लेकिन तू एते पाप किया केलही, एते पाप किया केलही? बेटा और बेटी में की अंतर होइ छै? आइ देखी, आइ छोटा सा गलती के कारण आइ आइ अकाल मृत्यु मरले और भटक रहल छै, रहने बने रहने बने भटक रहल छै। देखियो हमरा पूरा परिवार के ऊपर संकट आबि गेलै हन। हमरा माय के अहाँ की दशा के लिए, पत्नी हुए बेहोश पड़ल छै। देखियो हमर माय जे गलती केलक ओहिके ओहिके सजा हमरा दिअ, लेकिन हमरा परिवार के बकैस दिअ। एक चुड़ैल जरूरी नहीं छै कि परिवार के उजाड़ै छै, एक परिवार के बसायो सकैया, कियाकि ओकरो अंदर दया भाव सब होइ छै। और अहाँ एक बेर दया करू ओहि परिवार पर, एक बेर दया करू। ठीक छै, हम अहाँ के कहला पर तो सबके माफ कर रहल छियै, लेकिन ई सब जे गलती केने, जे पाप केने है, वही के खातिर भगवान कहियो माफ नहीं करते, कहियो माफ नहीं करते एकरा सबके भगवान कहियो नहीं। बउआ, बउआ कहाँ चलि गेलौ, कहाँ चलि गेलौ? ओ माफ कऽ देलकै, माफ कऽ देलकै और ओ अपना दुनिया में चलि गेलै। आब कहियो किछु नहि हेतै, कहियो किछु नहि हेतै। बउआ, उठू बाबा, कनिया के होश किया नहीं आबि रहल हौ? एकरा कनि देख लियौ जे की भेलै, की करबै। कखनो कखनो परिवार के एक सदस्य के गलती सब पर में भारी पड़ि जाइ छै। कनि देख लियौ एकरा, देख लियौ। उठू उठू उठू, किछु नहि भेलै, उठू उठू, ए उठू उठू उठू। वाह, होश आबि गेलै। हम अतऽ पर केना? अरे किछु नहि भेलै, किछु नहि भेलै। आब सबटा बात अहाँ बिसरि जाउ, सबटा बात बिसरि जाउ। नहि। और आइसँ आब ओकर नाम नहि लैके छै, किछु नहि। भगवान करे ओहि आत्माके शांति दै। किछु नहि भेलै, कोनो चीज नहि भेलै। अरे संकट तऽ एते बड़का छलै हन कि जानो बचनाइ मुश्किल छलै हन, लेकिन चलू सब आदमी पर में ओ दया केलकै और अपन दुनिया में चलि गेलै, अपन दुनिया में। देख लेलिए दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में एहि तरह के घटना देखो के मिलैया। दहेज के खातिर कतेको साउस पुतोह के ऊपर अत्याचार करै छै, जुल्म करै छै, और ओहि अत्याचार से तंग भऽ कऽ पुतोह एक दिन जहर खा कऽ मरि जाइ छै, आगि लगा कऽ मरि जाइ छै, फांसी लगा कऽ मरि जाइ छै। लेकिन एहन कखनो नहि हेबाक चाही। दहेज लेना और देना दुनू कानूनन अपराध छै। ताहि दुआरे अपना मिथिलासँ दहेज मुक्त मिथिला बनाउ, अपना मिथिला के दहेज मुक्त मिथिला बनाओ और दहेज के नामो निशान मिटाओ। दर्शक बंधु, केहन लागल अपने के वीडियो? अगर नीक लागल हुए तो अपने सब ज़्यादा से ज़्यादा लाइक करबै, वीडियो के शेयर करबै और चैनल के सब्सक्राइब करबै, ताकि एहने तरह के वीडियो अहाँ सबके हर रोज देखऽ के मिले। Facebook page A M film production के भी अपने सब फॉलो कऽ लिअ, ओहो पर हर दिन वीडियो देखऽ के मिलत अहाँके। फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।